उड़ीसा के बालासोर में भेल ट्रेन हादसा में मधुबनी के 4टा युवक के मौत के खबर आबि रहल अछि, जखन कि बासोपट्टी सं 6टा युवक के लापता होय के खबर आबि रहल अछि। उड़ीसा ट्रेन हादसा पूरा देश के हिला देलक। उड़ीसा के बालासोर में ट्रेन हादसा में मधुबनी के 4टा युवक के एहि घटना में मौत के खबर आबि रहल अछि, जाहि में मृतक में 2टा युवक मधुबनी के, एकटा झंझारपुर के और एकटा लदनिया के अछि। ओतहि बासोपट्टी सं 6टा युवक के लापता होय के खबर आबि रहल अछि। परिजन के अनहोनी के शंका सं कनि-कनि क हाल बेहाल अछि। बात भेल रहै, की कहलक? कहलकै हम बड़ बढ़िआँ छी, ठीक छी। हम जाइ छी ट्रेन, मतलब चेन्नईके ट्रेन पकड़ने छी। बौआके बोलू बढ़िआँसँ राख, एते कहि कऽ राखि देलकै। ताहिके बाद नहि बात भेल? मोबाइलो पर कोई बातचीत नहीं हुई है? केना जानकारी मिलल घटना के बारे में? फोन ओतहिसँ तऽ नहि, ओहि गाड़िएमे से एगो तमिलवा सब फोन केलकै कि ने, तऽ कहलकै मनोज रायके पहचानता है। तऽ पहिने तऽ हमसब कहलियै नहि, चिन्हबे नहि केलियै, भाषे नहि बुझलियै। तब पचास फेर केलकै तऽ कहलकै मनोज के पहचानता है? तऽ हम कहलियै हँ सर। तऽ ओकरा बोलू अथी भऽ गेलियै, बोलू हँ। की नाम है अहाँके पति के? मनोज राय। क्या गो बच्चा है? 4। अहाँके की नाम भेल? उड़ीसा रेल हादसा में इमरजेंसी विंडो तोड़ि कऽ बाहर निकलल मधुबनी के पप्पू कुमार यादव अपन जान बचाबैत 4टा साथी के जान सेहो बचेलथि। उड़ीसा रेल हादसा में अखन तक 288 लोक के मौत के खबर आबि रहल अछि, जखन कि 900 से बेसी लोक के घायल होय के खबर आबि रहल अछि। 56टा घायल के स्थिति नाजुक बतायल जा रहल अछि। हादसा में बाल-बाल बचल जाय वाला मजदूर पप्पू कुमार यादव हादसा के याद आबय पर आंखि सं नोर आबय लागै छनि। घटना के संबंध में मोबाइल सं संपर्क करय पर श्यामपुर के पप्पू कुमार यादव फक-फक क कननाइ शुरू क देलथि। ओ मजदूरी के लेल चेन्नई जा रहल छलथि। बतेलथि जे ईश्वर हमर जान बचा लेलथि। मौत के हम ठीक सामने सं देखलहुं, क्षत-विक्षत लाश, हिम्मत काम नहि क रहल छल। ओ त इमरजेंसी विंडो तोड़ि क हम बाहर निकललहुं। बाहर एला के बाद अपन साथी संतोष कुमार यादव की याद आयल। फेर हम डिब्बा में घुसलहुं, ओ घायल छल। कोनो तरह बाहर निकाललहुं। किछुए देर में चारू तरफ पुलिस, रेल प्रशासन आ स्थानीय लोक पहुंच गेलथि। पप्पू कहलथि जे हर तरफ क्षत-विक्षत लाश पड़ल छल। हॉस्पिटल के स्थिति पर पप्पू कहलथि जे हर तरफ क्षत-विक्षत लाश पड़ल छल। जख्म व अपंग भेल लोक के चीख-पुकार डर पैदा क देलक। ई देखनाइ कोनो सजा स कम नहि छल। हादसा में बचल रुपेश यादव कहलनि जे घटना के बाद अपन पिता के मोबाइल स सूचना केलहुं। कपड़ा वाला बैग, थैला उठाबय के होश तक नहि छल। बात भेल रहै, की कहलक? कहलकै हम बड़ बढ़िआँ छी, ठीक छी। हम जाइ छी ट्रेन, मतलब चेन्नईके ट्रेन पकड़ने छी। बौआके बोलू बढ़िआँसँ राख, एते कहि कऽ राखि देलकै। ताहिके बाद नहि बात भेल? मोबाइलो पर कोई बातचीत नहीं हुई है? केना जानकारी मिलल घटना के बारे में? फोन ओतहिसँ तऽ नहि, ओहि गाड़िएमे से एगो तमिलवा सब फोन केलकै कि ने, तऽ कहलकै मनोज रायके पहचानता है? तऽ पहिने तऽ हमसब कहलियै नहि, चिन्हबे नहि केलियै, भाषे नहि बुझलियै। तब पचास फेर केलकै तऽ कहलकै मनोज के पहचानता है? तऽ हम कहलियै हँ सर। तऽ ओकरा बोलू अथी भऽ गेलियै, बोलू हँ। की नाम है अहाँके पति के? मनोज राय। क्या गो बच्चा है? 4। अहाँके की नाम भेल?